तोरा बिना दुनिया बिरान लागे गोरी गे, तोरा बिना दुनिया बिरान लागे गोरी गे। आइ जेना होय, आइ तऽ अपना करेजा से जान से भेंटे करब। केकरे पटल छै? दोस्त, ए दोस्त, ए दोस्त, हे ने। कथी बोलिया ने, कतऽ जाइ छै? ए नी आउ ना। ए, कहू ना। दोस्त। हाँ। हम तऽ एगो जोगाड़ में जा रहल छी। कतऽ? आब तोहर केना हेल्प चाहिए हमरा। भऽ जेतै दोस्त। सुन ना। हाँ। हमर पहिले के गर्लफ्रेंड नहीं याद हो? हाँ हाँ। ओकरे घरे जाइ छी। हे, मारो खिबे वाला बात बजै छै। तू नहीं मार खेबे तो खाली हमार जोरे रही है। हाँ। बुझले ना? हाँ। आ हम मिलबित रही। हाँ। बुझले ना? हम ई ड्रेस देखी छी। हाँ हाँ, ई तो सेम पमरिया जगह तू बना लेने छै। पमरिया नहीं रे, रे नटवा। नटवा? हाँ, अपना गर्लफ्रेंड के घरे जाइ छी। ओकर हाँ। बियाह भ गेल है। हाँ। ओकर घर वाला विदेश गेल है। विदेश गेल है? हाँ, बुढ़िया मात्र रही ओकरा घरे। चल ना, खसी पाठी किनक के बहाना से किने ओकरा से भेंट कर ले। हे, तू तो हमरा मारो खिया अरे देबे। दोस्त, दोस्त, चल, हाँ, गोर लगे छै, चल। हाँ, हेल्प। देख दोस्त, जाइला तऽ जेबो, आगा आगा तू ही रहे। हम छी ना, ए तो डरेबे नहीं करना। एटा- देखी नहीं छी रे, के शक करते हमरा जे हम ओकर आशिक छियै। एटा गप कतऽ दोस्त, ओकर घर देखने छी तू? ए देखने छी की, ताहि दुआरे तऽ जाइ छी ना। चल ना तू। ले चल। चल। चल बनी चल। तोरा बिना दुनिया बिरान लागे गोरी गे। दोस्त, बड़ दोस्त। ओकरा बगैर मने लगियो। ओ दुआरे अहाँ बड़ बियाह भऽ गेलै ओकर, लेकिन अभी तो राति में सपना में उहे। दोस्त, ओहि दुआरे अहाँ बड़ गीत गबै छी। ए ओकरा बिना दुनिया बिरान लागे दोषी। ए दोस्त, हमरा मना नहीं करू ना, चलब तऽ चल। ओकरा बिना दोस्त। ओकरा बिना आ नहीं कानू दोस्त, हमरो केना हेबा? आइ खुश होबै। खुश होबै? काने के बात नहीं दोस्त, आइ खुश होबै। चलू। आइ पार्टी दिअ पड़त। मुरही कचरी के पार्टी जते खाइ सकै छी अहाँ। ले भेलै दोस्त, चलू। लू चल दोस्त। हाँ दोस्त, इहे घर है। ये घर बुझाय है? हाँ, इहे घर है। चलू ने तऽ। हम चलै छी, अहाँ खाली अहाँ देखियौ, अहाँ हँसबै आ एनी ओनी बजबै तऽ पकड़ा जेबै, आ पकड़ा जायब तऽ दोस्त हम तऽ मारि खेबे करब, अहूँके मारि लागत। ताहि हिसाबसँ कनिका प्रेमे से, बुझली ना? गहूम के साथ हमहूँ घुन पिसेबै। अरे बा, तऽ दोस्ती कहली के रह, दोस्ती निभाबऽ पड़त दोस्त। बचा के दोस्त। ओ क्यों बकरी खसी बेचै वाला नहीं छ हो? बकरी खसी बेचै वाला। ओ बकरी खसी वाला बेचै वाला नहीं छ हो? हो। हे? वाह, एगो अगर देखियौ बकरी। चल। चलू ना दोस्त। हाँ। ओ बकरी खसी बेचै वाला नहीं छ हो? दोस्त। हाँ दोस्त। अच्छा, कुत्ता है यौ। दोस्त, एहिमे चलू ना दोस्त। अरे। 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 दोस्त, दोस्त। आओ ना। दोस्त। अरे। हमरा मार नहीं क्या दे दोस्त। ये बकरी। ओ घर भैया नहीं छियो, बकरी खसी बेचे वाला। हमरा कहूँ मारो नहीं खिया दे, काटे में रह। के छा हो, के छा? हाय, बकरी के न छुइया। बाप रे भाई, त बकरी के टोटा कैले है, बकरी के न छुइया। ई सब बकरी के छूते त बकरी हमर दुबरे हो जायत। ई सब बकरी के छुए छै त बकरी दुबर हो जाइ छै, बकरी के न छुइया। ए बकरी छुई नहीं हाय, देखै बकरी छियै। के न छुआ। ना ना, न छुआ बकरी के। हाँ हाँ, न छुआ, न छुआ। हे नहीं होते कुछो चाची। बकरी के न छुआ। नहीं कुछ होते चाची, नहीं कुछ ना, ना, होते। दुबर हो जाइ छै बकरी, बकरी के जांच पीस दै छै, एना एना जान दै छै ना, त बकरी दुबर हो जाइ छै, बकरी न छुए के। कते दाम रखने हाँ, छियै? कते दाम रखने छी कहियौ? दुनू लेबा कि एगो? दुनू जोड़े। कते दाम रखने छी चाची? 15,000। 15,000? हाँ। दोस्त, हाँ। 15,000 को है। हे चाची, बेसी कहै छियै। 15,000 के बकरी है, दुनू के कि एगो? दुनू के। दुनू के? हाँ। ये कइन के कहै छी ओते में नहीं दू। ना, ना देबै एकेटा तऽ। के 15,000 के कते बार कइन देखै छियै? 15,000 कहै छी ना, 15,000। दोस्त। चाची, आँय? यहाँ के पुतहुआ हवा। हाँ। बड़ सुथर पुतहुआ हवा। हे, हाँ। 15,000 कोनो कम है से बेसी नहीं है। कुत्ता के ने कमे नहीं भेलै, केन बात बोल छी? दोस्त, ओ ओने जाके गप करू, कते रेट में देते नहीं, हम चाची जोरे गप बतियै छी। दोस्त, उ कहती तो 15,000 के हम 50,000 दऽ देबै। हाँ। चुप न, लेकिन कीनक के नहीं ना। अहाँ ओनी बुढ़िया के फंसाओ। हाँ। बात में उझराओ। हाँ। हम तो लेकिन गए। होते तो। हाँ, हाँ, चाची, कहो, हाँ, बात कर, बात कर, बात कर, कर। दोस्त, हम बात कर छी। हाँ। 2,500 में नहीं होता है? ना, ना। एकर लास्टे दाम हम कते कह दे कह दू किने वाला छी त कहै छी लास्टे दाम किन्ही वाला छी चाची त त लास्टे दाम एकर 12,000 से हम कम में न देब। अहाँ कते कहल के? 12,000। 12,000 को है। नहीं बेसी भ गेलै। ना 12,000। त हम दाम लगाओ। लगाओ अहाँ दाम त हम अपन हमर चीज हेबै त हम देखे अपन मुइ देलकै बकरी बकरी के पेट फूट गेलै दोस्त। नहीं नहीं अथी पड़तै तब न हैं? बेचम। चाची बुझाय बकरी के मन खराब हब। ना है कला मन हे खराब पियर होतै। मुती त है बकरी के कला लाठी से टोकै छी ना टोकू ना। ए सब बकरी त ठेहे पर जती ना। ना ना टोकू बकरी। अभी त बकरी के मांस के कते रुपया किलो बिकाइ है? मोटा के मोटा घास लबै छी घर घर के बकरी सब देखै छी दोस्त, केहन खियैले छी हम बात करै छी। हां दोस्त 2200 रुपया कहियो दुनू। चाची आँय 2500 कम भ गेलै 2200 लगा दै छी दुनू के। 2200? हाँ गे ओकर दिमाग न त खराब हो गेलै और 2200 कहैत है और नीचा मुहे जाइ छ तू। नीचा भ गेलै 25 से नीचा हो न गेलै 2200। 2225 रुपया भ गेलै चाची। ना है 2200 कहि देल। हां हां 2225 रुपया दोस्त। है 2200 के बकरी ई ये के मांस 200 के किलो बिकाई खसी के मांस 1000 रुपये किलो बिकाता है। 1000 के किलो खसी के मांस जनकपुर में चला ना तो खसी के मांस 1000 रुपये किलो। हाँ। खसी नहीं तो बकरी ही ना। वो खसी है बकरी है इहे ना बकरी है। ए बकरी है केना मिला के कहियो निठाई दाम हम कहो। हां कह वैसे हम 1 रुपया बेसी नहीं देब। कह कह निठाई दाम 22 कम देल दोस्त। 2225 2225 अल्लो नहीं अहाँ के बात नहीं हमार दोस्त के बात 2250 रुपया ल लियो आ दऽ दियौ दुनू। हम लास्टे तोरा दाम कते लगा देबो? कते? 10,000 से 1 रुपया कम न देबो। तो 2250 में बात करू ना ताले। हो होते दोस्त। हम के नहीं तो यार इहो चाची इहो सब है लास्ट हम दाम लगा चाची देली 2250। इहो बेचे वाला है। नहीं दोस्त इहो ई ना बेचबै अखुनता ई बकरी पहले पहले बेच ले बकरी सब बकरी सब बेच। हां बात करू 2250 हमर दोस्त लगा देलकै चाची। ना हम 10,000 से कम में न देब। केना छी? ठीक छी ना? अब केना केना के लिए देखी छी डरो लगे हमरा। तो शॉर्ट नहीं बोल लगाए यहाँ से भेंट करे लागी शॉर्ट की हम तो पूरा पागल छी। हम क्यों ना के चलि एली अहाँ के बगैर हमार मन नहीं लगे। अहाँ के मोबाइल नंबरो नहीं हमारा। हाँ फटाफट अपन नंबर दऽ दियौ ताले बुढ़िया ओनी बात करी हमर दोस्त। हाँ दोस्त हाँ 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 आंटी हाँ 2250 में मिला जुला के इनका करू ना। हाँ जल्दी कहो कोनो नंबर कहो ना। 2275 भ गेलै। ना ना 10,000 10,000 ई कथी बतियाइ छै? ई कथी बतियाइ थी पुतोहुआ जरे हमरा बतियाइ थी जाके बकरी किने आले के पुतोहुआ जरे बतियाइ लइया। है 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 हां है केहन हिसाब करै छलिया? हिसाब हमरा से करू ना कि पुतोहुआ जरे हिसाब करतै ना। कहे पुतोहुआ कहे बोलो मम्मी जी पढ़ल लिखल नहीं तै दुआरे कि ना बात हिसाब करै छलियै केना बकरी के दाम हिसाब करतै त तू घर बिगाड़े आयल हमरा पुतोह जरे। है केहन बात करै छी? हमरा से तू बात करे ना त पुतोह जरे बात करे गेला है। पुतोह अहाँ के पुतोह के हम केला बात करब यौ? आँय हम तो हमर काम ही है गांव गांव घूमै छियै बकरी पठुरी किनै। तू बकरी किने आला कि पुतोह जरे बात कला? तू घर बिगाड़े आला जाबा कि ना जाबा? जा त तू एलक से पुतोह के जरे आला पुतोह के जरे आला बात कर। के रहलौ हौ? हम नहीं चिन्है छलियै। के रहलौ? मुंह में घुसा दियौ। तू बकरी किने आला तोरा कथी बतिया गेलौ तोरा से? उ के रहलौ कह त के रहलौ बा के रहलौ? चल त घर में चल चल त घर में चल चल घर में चल। उ के रहलौ तोहरा आइल रहलौ तोरा से बात करैत रहलौ। चल आई घर में चल तू घर।